सुनू ने भौजी, भौजी अहाँके गुनगुनाइत रहू। देखियौ गाइस, हम कतऽ कतऽ नहि खोजि लेलियै आ ई पूरा हल्दीमे व्यस्त है। ए बुढ़बा, तोरा की मनमे हो? तू एकरा हमरा जने जाय देबह कि नहि जाय देबह? ए सौसरी, चमड़ा उधेर देबो अखन जे फेर। आँय? रे घुरघुरा, रे ला तऽ गरसा अपन बला सार के हाल छोपि कऽ मटिया दै छियै। अब- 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 बौआ रे, नहि कुछो कहलियो, प्यार से कहलियो, खाली दीदी के अपना हमरा संगे जाय देबही ना? ए, हिंग निकालि देबो। अरे बाबा तऽ बाबा, सार पोतो। रे जुतिया तऽ रे जूता ला कऽ बला ला तऽ फटला वाला उ छलो छै। मजा के तऽ सुना दै लड़की छै। से पूछा दा। ए कुरही तऽ सौसली। ठसकिए कथी होई भाई? कोई नहीं मालूम कथी होई का। शादी हल्दी रस्म होई। हाँ, कतऽ जाइ छियै? अपन ससुरारि। ससुरारि जाइ छियै? भाग सौसली आब। ससुरा जाइ है। देखियौ गाइस, आइ बेचारी हम तो बर्बाद हो गए, हम तो कहीं के न रहे। बहुत जल्दी आबि रहल छै। बहुत बेजोड़- जल्दी। बेजोड़ स्टोरी छै अपने सब। बेजोड़ स्टोरी, 5 6 पार्ट तक लील के स्टोरी छै। अपने के मैथिली धमाल पे एतै तऽ अपने लोग जाउ काल्हि साँझ सब सब्सक्राइब सब्सक्राइब कऽ लेब आ वीडियो के धराधर शेयर कर आ धराधर शेयर कऽ देबै। किया अखन से सब्सक्राइब कऽ के रखने रहब तऽ ठीक रहत। की कैला कि बहुते वीडियो एहन छै जे फुल इंटरटेनमेंट अहाँ आरके देत। हे रुक न गई, कनि हम गाइज के देखी हेलो तऽ गाइस, देखियौ ई है अपने के कथी? हाँ, लुकचन लुकचन। आ देखियौ अखनु ललका के हल्दी लसम देखबै ला जाइ छी। हाँ चलू तऽ गाइज, आब लड़की के तऽ देखा देली आ आब लड़को के होइ छै। लड़का के होइ चलू है, सेहो देखा दै सेहो छी। देखाइ छी। ना कथी कहलियै? झिझिया वाला कोन गीत छै? झिझिया वाला, झिझिया रे झिझिया रे झिझिया नहि, रे नहि, उ वाला। झिझिया। एहि वाला। अथी बल गे बल बर- भगती ये, गे बर बल बर भगती गे बल बर बल बर भगती भगती बल गे बर बल बर भगती भगती हम हम ईश्वर विश्वास के के लिए लिए शिलानाथ शिलबती पूजलिए। मोबाइल। अरे तब कथी है के कथी कहे, कतऽ गेलिए? इहो हाँ ले गाछ, आब जाइ छियै लड़का के देखा दै छी लड़का के। और हल्दी रस्म होइ छै लड़की के, पैकअप भऽ गेलै, आब लड़का के देखा दै छी। तऽ गाछ, फिलहाल अखनी हम चलै छी, कतऽ गेल है लड़का वाला, लड़का के कतऽ कोन जगह शूट भऽ रहल है से यहाँ पर खोज छी। देखै छी, अभी खोजते हम जा रहल छी, कतऽ है नहि है। आब जाइ छी लड़का वाला के देखऽ, एकर की भऽ रहल है, कोन हालात में है अखनी। चलू अपने सबके देखाबै छी। बड़ी दूर गे माई हरदी हरदिया दुबु पातर ना, गे माई हरदी हरदिया दुबु पातर ना। नहि छै, भैंसी नहि छै, सब दिन बाबा देखियौ ने अखन की की होइ है चढ़ाबेला ना, आगे माई बाबा से बाबा अपना बाबा ना। गाछ देखियौ। यौ बरियाती चलू। हाँ, ला। बियाह करै छियै, चलै चलू बरियाती। बकली भोज पर, खियाब बकली सब पर, कोइ के बकली टेंशन पर। लेलू। देखियौ। राजू चलबा ना? हाँ एकदम चलब, लेकिन खम्हा दिअ पड़ता। चलते चलते। आ एक रुपया हे खमहा सबसे पहिले लेबो। ए मर जा तू, सोफी टेंशन- पीछा। हाँ तऽ उहे लेबे हम तऽ, दोसर कोन लेबे हम? तू टेंशन केला करै छ, हम छियै ना। हाँ गाड़िए भरि आइ कऽ हमर भाई के बियाह है। देखियौ गाय छननपुर वाली के। आइ हमर देवर के बियाह है, ओहि दुआरे तऽ चमकै छियै हरदी लगा के। कनिया एहनिए बौआ यऽ। देखी गई, हमर देवरानी घूमल घूरै है। मुँह धोइ छी गाछ कनी। जाओ जाओ, फ्रेश भऽ जाओ। ई सब काम छलै असगरुआ भैया के। देखियौ देखियौ, ठिठिया के केना मर दे। भरकर हमरा भाई के मेहंदी लगले या। मेहंदी? मेहंदी मतलब हाँ, मतलब अपटन आई मौगी हमरो लगा देल गया। इधर तू रगड़ देला। ताहि दुआरे हमहूँ रगड़ देलियै। दोसर बात है। हाँ। कथी भेलो गया? हमर भाई के हाँ। जब ये लगल गया अपटन, छोरा के सटक दबर लागि गेली पेशाब। हटू हटू हटू, हमर करू गो पेशाब। पेशाब लागि गेलै। है आ ये है हमर भाबो। ए हे, भाबो के केना छुएबो करती मर दिया। गे बाबो। ए भाबो। भैंसुर कहि ने गे बाबो। यौ कनिया हाँ, हल्दी रसम भऽ गेलै, मेहंदी रसम भऽ गेलै। हाँ, भाग अब कनी देर ने रुक ना। देखै छी भागी ला मारि ए, करी। सब स्लिप नहीं भाग देबो। देखियौ दुल्हा दुल्हिन के। दुल्हा इहे दुल्हा दुल्हिन छलै। देखियो हम छी आशिक, आवारा आशिक। लड़की के लग देखियौ भाग गेलै। गाइस, लड़की के लग भाग गेलै। सार घुरघुरा तू कथी करै छी ऊपर से? हम तऽ ऊपर गाइस से फिलहाल पिछला हम सब पर स्टोरी के आयल छियै। कंप्लीट अंतिम अंतिम में चलि आयल छियै। एकरा तऽ लग हम भागि गेलियै पूरा समाज के बीच में से, लेकिन एकरा आब खूब दशा करबै कैला कि हम छी नशेबाज। नहीं कनबुआ, धैर्य राख, धैर्य राख, अखनी दशा बाकी हो। चल आ हम चली गाइस अनाउंसर, अनाउंसर छलियै अपने सब फुल एंटरटेनमेंट देखऽ के लेल। हाँ, मैथिली ई धमाल पर जाउ। बड़का झूठा है। चलो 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 गाइस, आब एकला दशा करते, एकलो सिकलेट पिया दे। ठसकी बड़ा नीक लगै छै गे दुल्हन में।